नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कऽ रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, वैचारिकीमे आइ हम उपस्थित छी एकटा विषयके लऽ कऽ जकर शीर्षक अछि यात्राक राजनीति आ राजनीतिक यात्रा। ओना तऽ राजनीतिमे यात्राक अपन महत्व रहल छैक, मुदा एखन कांग्रेस पार्टी भरिसक एहि तरहक यात्राके चुनाव जितबाक एकटा सूत्र बूझि रहल अछि। किएक तऽ भारत जोड़ो यात्रा पहिल चरण जे अत्यधिक सफल सिद्ध भेल अछि, ताहिसँ उत्साहित कांग्रेस पार्टी आ कांग्रेस नेता राहुल गांधी भारत जोड़ो यात्राक दोसर चरणक नियारमे छथि। एकर एकटा प्रमुख कारण बुझा रहल अछि ओ ई जे भाजपाक विरुद्ध बनाओल गेल विपक्षक गठबंधन इंडिया अपन अस्तित्व लेल एखनहुँ संघर्षरत अछि। तमाम विपक्षी नेताक एकहि लक्ष्य छनि जे कहुना 2024 मे भाजपाकेँ केंद्रक सत्तासँ बेदखल कयल जाय, मुदा एहि कार्य लेल जे परिश्रम होयबाक चाही से एखनहुँ प्रतीत नहि भऽ रहल अछि। हर दल अपना स्तरसँ प्रयास कऽ रहल अछि, मुदा एकजुट नहि भऽ पाबि रहल अछि। देशमे जाहि तरहेँ राजनीति भऽ रहल अछि से देखि नहि लागि रहल अछि कि तमाम विपक्षी एकजुटताक संग भाजपाक विरुद्ध ठाढ़ रहत। किएक तऽ हर विपक्षी दलक अपन-अपन महत्वाकांक्षा छैक, संगहि अपन-अपन राजनीति सेहो छैक। जाति, धर्म आ सम्प्रदाय पर आधारित राजनीति एहि एकजुटताक समक्ष एकटा मार्ग अवरोधकक कार्य कऽ रहल अछि। एखन देशमे राज्य विधानसभाक चुनाव प्रगति पर अछि। लगले आम चुनावक हलचल सेहो शुरू भऽ जायत, तऽ किनको लग एतेक समय नहि अछि जे नव रणनीति बना भाजपाकेँ चुनौती दऽ सकथि। गठबंधनक हालति तऽ किनकोसँ नुकायल नहि अछि। कखनहुँ सपा प्रमुख अखिलेश यादव मुँह टेढ़ करैत छथि तऽ कखनहुँ केजरीवाल ताल ठोकैत प्रतीत भऽ रहल छथि। प्रदेश सीएम नीतीशक हालति तऽ गामवला पीसा सनक भेल अछि। कखनहुँ ओ कांग्रेस पर शब्दबाण छोड़ैत छथि तऽ कखनहुँ ओ राजद पर गुम्हरैत छथि। बंगाली शेरनी ममता दीदी तऽ अपन व्यवहार आ कार्यशैली लेल जगत भरिमे विख्यात छथि। ओ अपना आगू आइ धरि कतय किनको मोजर देलनि। तऽ मिला-जुला कऽ गठबंधनमे शामिल मात्र राजद एहन दल अछि जे कांग्रेस पार्टीक सुरमे सुर मिलबैत देखल जा सकैत अछि। कांग्रेसक शीर्ष नेतृत्व सेहो भरिसक एहि गठबंधनसँ बेसी आस नहि जोड़ने छथि। तेँ आन-आन विकल्प आ रणनीति पर कार्य कयल जा रहल अछि। देशमे महगाई, बेरोजगारी संगहि आन-आन विषयकेँ लऽ कऽ जहन कांग्रेस पार्टीक भारत जोड़ो यात्रा कन्याकुमारीसँ शुरू भेल तऽ एहि यात्राकेँ राहुल गांधीक पीएम पद लेल दावेदारीक रूपमे देखल गेल। पछिला वर्ष राहुल गांधी अपन भारत जोड़ो यात्राक शुरुआत 7 सितंबरकेँ कन्याकुमारीसँ कयने छलाह आ 30 जनवरी 2023 केँ जम्मू-कश्मीरक श्रीनगरकेँ लाल चौक पर तिरंगा फहराबैत एकर समापन भेल। भारत जोड़ो यात्राक पहिल चरण दक्षिणी राज्य तमिलनाडु, केरल, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगाना, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब होइत कश्मीर धरि पहुँचल छल। भारत जोड़ो यात्रा एतेक प्रभावकारी सिद्ध भेल कि राहुल गांधीक लोकप्रियता अचानकसँ बहुत हद धरि बढ़ि गेल आ ओ पार्टीक सर्वमान्य नेता सेहो बनि गेलाह। कांग्रेस पार्टीक अनुसार राहुल गांधीक एहि यात्राक उद्देश्य भारतकेँ एकजुट करब आ संग मिलि कऽ देशकेँ मजबूत करब छल। राहुल गांधी अपन भारत जोड़ो यात्राक क्रममे अनेको राज्यक यात्रा कयलनि। भारत जोड़ो यात्रामे राहुल गांधीक संग पुरबाक लेल बेरा-बेरी तमाम कांग्रेसी नेता पहुँचलथि। परिवारक संग तऽ छलनिहें, आनो-आन विपक्षी पार्टीक नेता ओहि यात्रामे राहुल गांधीकेँ प्रोत्साहित करबाक लेल अपन सहभागिता सुनिश्चित कयलनि। ओहि भारत जोड़ो यात्रामे समाजक बुद्धिजीवी वर्गक सहभागिता सेहो देखल गेल। फिल्मी कलाकार संगहि आनो-आन क्षेत्रक ख्याति प्राप्त लोकनिक सहभागिता सेहो परिलक्षित भेल। ओहि यात्रामे राहुल गांधीक एकटा अलग छवि आ रूप देखल गेल। यात्रा के क्रम मे स्थानीय लोक सं भेंट करैत राहुल, हर क्षेत्रक चर्चित आ प्रसिद्ध लोकक संग कदमताल करैत राहुल, कखनहुं साइकिलक सवारी करैत राहुल त कखनहुं यात्रा रोकि एम्बुलेंस के रास्ता प्रदान करैत राहुल देखल गेलाह। निश्चित रूप सं ई ओ राहुल नहि छलथि जे किछु वर्ष पूर्व धरि छलाह। ओना भारत एकटा विशाल देश अछि। ई देश नहि मात्र भौगोलिक रूप सं विशाल अछि अपितु ई अपन तमाम सांस्कृतिक रंग के कारण सेहो विशाल अछि। भारत त समग्र विश्वक एकटा संक्षिप्त संस्करण अछि। भारत पर सभक नजरि रहैत छैक। बाकी दुनियाक आस आब भारतक संग जुड़ल अछि। किएकि एहि ठाम तमाम अन्तरके बावजूदो मेल-जोल, आपसी संवाद आ भाइचारासँ रहबाक प्रत्यक्ष उदाहरण मौजूद अछि। प्रेम, सद्भाव, करुणा, मानवता ई सब मात्र शब्द धरि नहि अछि बल्कि ई संसारक अस्तित्व लेल आवश्यक विषय अछि आ एहि मानवीय अभिप्रेरणाकेँ राजनीतिक, सांस्कृतिक आ सामाजिक जीवनक अभिन्न अंग बनयबाक प्रयास एहिठामक विभूति द्वारा समय-समय पर कयल जाइत रहल अछि। तें एहि विशाल देशक विविध रंग आ रूप देखबाक लेल यात्रा आवश्यक अछि। यात्रा पहिनहु भेल अछि, देशक अनेको राजनेता एहि तरहक राजनीतिक यात्रा करैत सत्ताक शिखर धरि पहुँचलाह। संत आ समाजक बुद्धिजीवी वर्ग द्वारा पूर्व मे सेहो एहि तरहक यात्रा आयोजित भेल अछि। एहि वर्षक शुरुआत मे मुख्यमंत्री नीतीश कुमार सेहो अपन समाधान यात्रा पूर्ण कयलनि त चुनावी रणनीतिकार प्रशांत किशोर सेहो अपन जन सुराज यात्रा के क्रम मे संपूर्ण बिहारक भ्रमण कयलनि। जहन यात्राक चर्च उठल अछि त मिथिलाक चर्च करब सेहो आवश्यक भ जाइत अछि, किएक त मिथिला क्षेत्र सेहो अदौकाल सँ समाज के एकटा नीक दिशा-निर्देश जारी करैत रहल अछि, अर्थात पथ प्रदर्शक रहल अछि। मिथिलाक महान विभूति द्वारा समय-समय पर समाज मे एकटा उदाहरण प्रस्तुत कयल जाइत रहल अछि। किछुए समय पूर्व दरभंगा सँ प्रसिद्ध कवि श्रीमान मणिकांत झा जीक संग सात सदस्यीय कांवर यात्री दल गंगोत्री सँ रामेश्वरम धरिक पदयात्रा सफलतापूर्वक पूर्ण कयलनि। निश्चित रूप सँ इहो यात्रा तमाम मिथिलावासी लेल गर्वक विषय सिद्ध भेल। धार्मिक यात्राक संग-संग ओ कांवर यात्रा निश्चित रूप सँ मिथिलाक संस्कृति केँ सेहो प्रसारित करबाक प्रयास सिद्ध भेल। कविवर मणिकांत जी अपन लाइव टेलीकास्ट के माध्यमे तमाम मैथिल के ओहि अनूप यात्रा मे जोड़बाक प्रयास सेहो करैत रहलाह जे एकटा सराहनीय प्रयास सिद्ध भेल। देश मे बहुत पहिनहि सँ राजनीति मे यात्राक बहुत बेसी महत्व रहलैक आ अनेको नेता यात्रा, पदयात्रा आ रथयात्रा करैत सत्ताक शिखर धरि यात्रा कयलनि। ओना त देशक इतिहास मे सब सँ चर्चित यात्रा स्वाधीनता आंदोलन के समय महात्मा गांधीक दांडी यात्रा के मानल जाइत अछि, मुदा स्वतंत्रताक पश्चात सेहो देश मे किछु एहन चर्चित यात्राक आयोजन भेल जे अत्यंत प्रसिद्ध आ सफल मानल गेल। वर्ष 1982 मे आंध्र प्रदेशक टीडीपी नेता एन टी रामाराव द्वारा चैतन्य रथम यात्रा निकालल गेल छल। एहि यात्रा मे प्रदेशक चारि चक्कर लगाओल गेल जे Guinness book of world record मे सेहो शामिल भेल। एन टी रामाराव पार्टी गठन के पश्चात अपन राजनीतिक जीवनक पहिल रथयात्राक बाद के विधानसभा चुनाव मे 294 मे सँ 199 सीट जीतलनि आ एनटीआर आंध्र प्रदेशक पहिल गैर-कांग्रेसी मुख्यमंत्री बनलाह। लगभग 8 वर्ष पश्चात वर्ष 1990 मे भाजपाक राम मंदिर निर्माण आंदोलन तेज करैत लालकृष्ण आडवाणी के नेतृत्व मे 25 सितंबर के गुजरातक सोमनाथ सँ देशव्यापी रथयात्राक शुरुआत कयलक जे बिहार मे आडवाणीक गिरफ्तारीक उपरांत थमल। आडवाणी त गिरफ्तार भेलाह मुदा एहि यात्रा आ गिरफ्तारी सँ भाजपा के अप्रत्याशित लोकप्रियता संगहि राष्ट्रीय पार्टी के रूप मे एकटा नव पहचान भेटलैक आ बादक गप्प त सभक सोझाँ अछिये। वर्ष 2004 मे कांग्रेसी नेता वाई एस राजशेखर रेड्डी द्वारा आंध्र प्रदेश मे 1500 किलोमीटरक पैदल यात्रा त विधानसभा चुनाव मे 294 मे सँ 185 सीट जितबौलक आ कांग्रेसक एहि अप्रत्याशित जीत सँ टीडीपीक 10 वर्षक शासन समाप्त भेल आ वाईएसआर मुख्यमंत्री सेहो बनलाह। एकटा आओर महत्वपूर्ण राजनीतिक यात्रा पुनः आंध्रे प्रदेश मे भेल जे वर्ष 2017 मे निकालल गेल छल। कहल जाइत अछि कि युवा नेता जगनमोहन रेड्डी के मुख्यमंत्रीक कुर्सी धरि पहुँचाबय मे ओहि पदयात्राक महत्वपूर्ण योगदान रहल अछि। वर्ष 2009 मे जहन वाईएसआर रेड्डीक हेलीकॉप्टर दुर्घटना मे मृत्यु भेलाक पश्चात कांग्रेस पार्टी हुनक पुत्र जगनमोहन रेड्डी के मुख्यमंत्री नहि बनौलक त युवा जगनमोहन वाईएसआर कांग्रेस पार्टीक गठन कयलनि। अपन स्वर्गवासी पिताक भांति पदयात्रा कयलनि जे हुनक राजनीतिक जीवन लेल अत्यधिक लाभदायक सिद्ध भेल। यात्रा के बाद वर्ष 2019 मे भेल विधानसभा चुनाव मे वाईएसआर कांग्रेस के 175 मे सँ 152 सीट पर विजय प्राप्त भेलैक आ जगनमोहन मुख्यमंत्री बनलाह। तें राजनीतिक जानकार लोकनिक कहब छनि कि राजनीति आ यात्रा दुनू एक दोसरक पूरक अछि। एखन भाजपा के समक्ष संपूर्ण देश मे मजबूतीक संग ठाढ़ रहबाक लेल मात्र एखन भारत जोड़ो यात्रा प्रभावी बुझा रहल अछि। ई कांग्रेसक आजमाओल अस्त्र अछि आ एकर सकारात्मक प्रभाव सेहो देखल गेल छैक। पछिला वर्ष जहन कांग्रेस नेता राहुल गांधी अपन भारत जोड़ो यात्राक पहिल चरणमे छलथि तऽ एकर व्यापक असरि कर्नाटक चुनावमे देखल गेल छल, जे चुनाव परिणामसँ सिद्ध सेहो भेल। तऽ ओहि सफल यात्रासँ उत्साहित राहुल गांधी आब भारत जोड़ो यात्राक दोसर चरण शुरू करय जा रहल छथि, ई तय मानल जा रहल अछि। मीडिया रिपोर्ट्स के अनुसार 5 राज्यमे भऽ रहल चुनाव के उपरांत राहुल गांधी अपन भारत जोड़ो यात्राक दोसर चरण शुरू करताह। कहल जा रहल अछि कि एहि बेर ई यात्रा दिसंबरमे शुरू होयत आ फरवरीक अंत धरि समाप्त होयत। आब पुनः एक बेर राहुल गांधी तैयार छथि। मुदा विगत यात्राक दौरान भेल कठिनाईकेँ देखैत एहि बेर किछु परिवर्तन कयल जायत, एहि तरहक खबरि सेहो आबि रहल अछि। एहि यात्रामे राहुल गांधी कतहु पैदल तऽ कतहु-कतहु गाड़ीक उपयोग सेहो करताह। आब जहन भारत जोड़ो यात्राक दोसर चरण निश्चित अछि तऽ एकटा प्रश्न ई उठैत अछि कि पहिल यात्राके दौरान कांग्रेस पार्टी द्वारा तमाम समान विचारधारा वाला लोककेँ यात्रामे सहभागिताक लेल आमंत्रित कयल गेल छल तऽ की मानि लेल जाय कि पुनः दोसर चरणमे एहि तरहक व्यवस्था कयल जायत? राहुल गांधीक आमंत्रण पर विभिन्न चरणमे अनेको राजनीतिक दलक नेता ओहि पहिल चरणक यात्रामे अपन सहभागिता सुनिश्चित कयने छलनि तऽ की मानि लेल जाय कि एहि यात्रामे सेहो आन-आन विपक्षी नेताक सहभागिता सेहो देखल जायत? आब ई भारत जोड़ो यात्राक दोसर चरण राहुल गांधीक राजनीतिक जीवनमे कतेक सहायक सिद्ध भऽ रहल अछि, ई निकट भविष्यमे ज्ञात भऽ जायत। आइके लेल बस एतबे। अगिला एपिसोडमे कोनो आन महत्वपूर्ण विषयक एकटा विश्लेषणात्मक रिपोर्ट लऽ कऽ अपने सभक समक्ष उपस्थित होयबाक प्रयास अवश्य करब। ताधरि जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।